अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रवि दिन मलेशिया में मंत्री आ सीनेटर सहित भारतीय मूलक नेता सं भेंट क सार्वजनिक जीवन में हुनक उपलब्धि के प्रशंसा कयलनि। PM Modi social media platform Instagram पर पोस्ट कयलनि। पीएमओ केर नेता सहित प्रमुख मंत्री आ सीनेटर सं बहुत नीक बातचीत कयल गेल। भारत सं हुनक गहरा भावनात्मक संबंध साफ नजर आबि रहल छल। सार्वजनिक जीवन में हुनक उपलब्धि सबके लेल बहुत गौरवक बात अछि। अपने के जनतब दऽ दी जे बैसारक दौरान दक्षिण पूर्व एशिया में रहे वाला भारतीय के बीच सैनिकक ऐतिहासिक योगदान आ ओकर विरासत पर ओ चर्चा कयलनि। बिहारक पूर्णिया से लोकसभा सांसद और कांग्रेस नेता पप्पू यादव के 1999 केर मामला में पुलिस गिरफ्तार कऽ लेलक अछि। एहि मामला सँ राजनीति गरमा गेल अछि। ओतय जनशक्ति जनता दल के प्रमुख आ लालू प्रसाद यादवक बेटा तेज प्रताप यादव पप्पू यादव के गिरफ्तारी पर प्रतिक्रिया देलनि अछि। तेज प्रताप यादव कहलनि जे पप्पू यादव अपन मांग उठेलनि। एकटा पुरान मामला में हुनका गिरफ्तार कयल गेल अछि और कतौ न कतौ ई माहौल खराब कयल जा रहल अछि। सरकार के एकर संज्ञान लेबाक चाही। दरभंगा विश्वविद्यालय थाना क्षेत्र में एकटा 7 बरखक बच्ची के संग दुष्कर्म के हत्या क देल गेल। देर राति ओकर शव खून सँ लथपथ स्थिति में बरामद भेला सँ सनसनी पसरि गेल। देर राति एसएसपी जगुनाथ रेड्डी जला रेड्डी के नेतृत्व में मौका पर पहुंचल पुलिस छानबीन के बाद आरोपी विकास कुमार महतो के गिरफ्तार क लेलक। शिवसेना यूबीटी के राज्यसभा सांसद प्रियंका चतुर्वेदी भारत अमेरिका व्यापार समझौता के लऽ के केंद्र सरकार के आलोचना केलनि। एकरा असमान आ अन्यायी कहैत ओ कहलनि जे ई बराबर के समझौता नहि बल्कि अमेरिका केर आदेश अछि जाहि मे भारत हार स्वीकार कऽ लेलक अछि। प्रियंका चतुर्वेदी के आरोप अछि जे केंद्र सरकार दबाव आ राष्ट्रीय हित के कीमत पर समझौता पर हस्ताक्षर कयलक। प्लस इंडस्ट्रीज सीएमडी आ बीजेपी नेता अजय सिंह इथेनॉल फैक्ट्री के लऽ के अपन पीड़ा व्यक्त कयलनि अछि। अपने के जनतब दऽ दी जे अजय बक्सर के नवानगर में निर्मित इथेनॉल फैक्ट्री के मालिक छथि। बक्सर के नवानगर में लगभग 300 करोड़ के लागत सँ ओ इथेनॉल फैक्ट्री लगौलनि। हुनकर अनुसार केंद्र सरकार के पॉलिसी के वजह सँ हुनका संग बिहारक कुल 12 टा इथेनॉल फैक्ट्री बंद होय के कगार पर अछि। भारत आ अमेरिका के बीच हालक व्यापार समझौता के दुनू देशक बीच संबंधक संभावित बढ़ावा के रूप में देखल जा रहल अछि। केंद्रीय वाणिज्य आ उद्योग मंत्री पीयूष गोयल एक बेर फेर एहि समझौता पर जवाब देलनि अछि। रवि दिन ओ बतौलनि जे अगिला 5 साल में भारत के अमेरिका सं 500 अरब डॉलर के सामान खरीदबा में कोनो दिक्कत नहि होयत। प्रधान जिला आ सत्र न्यायाधीश सह जिला विधिक सेवा प्राधिकार दरभंगा के अध्यक्ष शिव गोपाल मिश्र के निर्देश पर बेनीपुर नगर परिषद क्षेत्र अंतर्गत चौगामा गामक वार्ड नंबर 8 के सामुदायिक भवन पर विधिक जागरूकता कार्यक्रम आयोजित कयल गेल। कार्यक्रम के अध्यक्षता करैत पैनल अधिवक्ता कृष्ण कुमार मिश्र नालसा डान स्कीमक जनतब दैत सरकार के नशामुक्त बनेबा पर जोर देलनि। अलीनगर प्रखंड क्षेत्र में डिग्री कॉलेजक स्थापना के मांग के लऽ के डिग्री कॉलेज निर्माण संघर्ष समिति, बाबा नागार्जुन स्मृति मंच, पंचवटी हनुमान मंदिर पुस्तकालय चौक आ युवा मंच आ जन कल्याणकारी सह शिक्षा विकास मंच श्यामपुरक संयुक्त तत्वावधान में प्रखंड सह अंचल कार्यालय परिसर में एक दिवसीय धरना प्रदर्शन कयल गेल। धरना समाप्ति के बाद मुख्यमंत्री के नाम मांग संबंधी स्मारक पत्र प्रखंड विकास पदाधिकारी के अनुपस्थिति में हुनकर कार्यालय में सौंपल गेल। शनि दिन देशक देशभक्त मजदूर संगठन भारतीय मजदूर संघ के 21म अखिल भारतीय तृतीय वार्षिक अधिवेशन के दोसर दिन एकटा विशाल आ भव्य जुलूस निकालल गेल। जुलूस आयोजन स्थल बंगला स्कूल परिसर सँ शुरू भेल आ जगन्नाथपुरी केर समुद्र तट पर खुला सत्र सँ समाप्त भेल। मारवाड़ी युवा मंच सहरसा शाखा द्वारा स्टेशन परिसर में गरीब आ निराधार लोक के तरकारी और भात केर स्वादिष्ट भोजन परोसल गेल। लगभग 300 लोक स्वादिष्ट भोजनक आनंद लेलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।